ई घटना बिहारके दरभंगा जिलाके नेहरा गामके अइ। बहुत पुरान बात अइ। नेहरा गाममे एकटा युवकके बिआह भेलनि। ओहि समयमे डोलीमे बैसा कऽ कनिआँके आनैके प्रचलन छलए। कनिआँ डोलीमे बैसि कऽ आबि रहल छली। बहुत दूर चललाके बाद कहार सब थाकि गेल। ओ सब कनी देर डोलीके गाछ तरमे राखि कऽ सुस्ताए लागल। ओतबीमे ओकरा नींद आबि गेलै। ओहि गाछ पर एकटा चुड़ैल रहै छलै। जखन ओ देखलक कि कहार सब सुति रहल अइ तखन ओ कनिआँके लगमे आयल आओर ओकरा मारि कऽ ओकर शरीरमे घुसि गेल। केओ ई बात बुझि नहि पायल कि कनिआँके शरीरमे घुसल चुड़ैल अइ। कनिआँके डोली सासुर आबि गेल। चुड़ैल आरामसँ ओतऽ रहय लागल। बहुत दिन बितलाके बाद एक दिन जखन युवक सुतल छलए तखन ओकरा बहुत जोरसँ प्यास लगलै। ओ अपन कनिआँसँ कहलक कि कनि हमरा पानि दिअ, गला सुखाइए। चुड़ैल नींदमे छलए। ओ बिसरि गेल कि ओ मनुष्यके शरीरमे घुसल अइ। ओ अपन हाथ बढ़ा कऽ ओकरा पानि देबय लागल। ओकर हाथ एते बड़का देखि कऽ युवक डरा गेल, लेकिन किछु नहि बाजल। भरि राति ओकरा नींद नहि एलै। भोर भेल तऽ ओ ओकरा पर ध्यान देबय लागल कि ई अइ के? कनी कालमे ओ देखलक जे ई कनिआँ खाना बना रहल अइ। ओ नुका कऽ देख रहल छलए। तखने देखलक कनिआँ काँचे माछ खा रहल अइ। गौरसँ देखलाके बाद देखलक एकर पैरो उल्टा छै। युवक बहुत डरा गेल रहए। ओ जोर जोरसँ लोक सबके बजाबै लागल। कनिके कालमे भरि गामके लोक ओतऽ जमा भऽ गेल। तखन ओ चुड़ैल बाजल, रुकू, अहाँ सब डराउ नहि। हम छी चुड़ैल, लेकिन हम अहाँ सबके किछु हानि नहि पहुँचायब, किएकि ई हमर सासुर अइ। हम एतऽ कनिआँ जेना रहलहुँ हेँ। आब हम एतऽ रहि नहि सकै छी, किएकि अहाँ सब हमर सबटा राज जानि चुकल छी। लेकिन आइसँ हम ई गामके रक्षा करब। एहि गाम पर कोनो मुसीबतके नहि आबऽ देबै। लेकिन अहाँ सब एकटा काज करब। आइसँ अपन घरमे चूल्हा दक्षिण दिशामे राखब। ई कहि कऽ ओ गायब भऽ गेल। ओहि दिनके बाद सब ओहि गाममे दक्षिण दिशामे चूल्हा राखैत अछि। अहाँके ई कथा नीक लागल? नीक लागल तऽ सब्सक्राइब कऽ दियौ, संगे संगे लाइक कऽ दियौ।